क्या दिक्कत है? दिक्कत महा दिक्कत है। हम अपना बाप से चोरा चोरा के हम तोरा सब चीज पुगाबै छौ, खाना पुगबै छौ, तू जे जे कहै छी से पुगबै छौ, आ गांव के आदमी सब देखते तऽ महा दिक्कत भऽ जेतै। कुछ नहीं होगा, कुछ नहीं बिगाड़ पाएगा हम लोगों का। बुझबे बात तब ना। देखो देखो, अरे राजा रुको, सुनो ना। नहीं सुनबे तोर बात। नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई, दीवानी दीवानी हो गई। हम मशहूर हूँ मैं, इश्क की कहानी हो गई। नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई। भाई तोरा तो बच्चा के हम बहुत बड़का गलती के लिए। नहीं नहीं रजा, गलती नहीं किया। अरे रुको, समझ कहीं आपको दिल भर न मिलेगा, दिल तोड़ के मुझे छोड़ के ना जाओ कहीं घर न मिलेगा। पीफी, ए पीफी, के छै? हम छी काका गोलगप्पा। अरे पीफी कहाँ हा? ए, पीफी के खोजे आइल। हाँ? आइरो सा भरि दिना तोरा जरे घूमै हूँ, आबै छी तू हमरा से पूछै ले। काका केहन बात कर छै, एक महीना से तो हमरा से घुरबो नहीं करे हमरा जरे जरे। एला झूठ बोल छी, नहीं घूमे आउ। काका पहिले घूमै छली, लेकिन कते दिन से कहाँ घूमे हमरा जरे? घर में त सार के जिए को टिकबे नहीं करे, खाली हरे चियात रहे, आ तू आबै छी घर में खोजै ले। आय अजय कतऽ गेला बेटा? या जेबी में निकाल लू। ओते नहीं आन छकरू बाटल भाई पड़ोसिया दाखिल। अहाँ के बेटा जाके हमरा पुतवा के मारैया या? मारला कैला? हाँ जाके मारल ए भाई हमरा कोनो था पता नहीं मारल के कि आप की कैल कैसे। हे अहाँ के जन्मल अपन बान्हि के राखू, जर जवान भऽ गेलै नहीं बढ़ले बापे सन के तो ओकरा दिमाग नहीं बुद्धि नहीं। की गाय मारले से खुटा में बांध के रख दिया। हाँ तो कथी हमरा घरे जा तो गोर छपटि लेबी हम। अपनो आदमी के घरे नहीं जाए। आय कैला अपना आदमी का हम एलिए तो खोन दिया, मार दिया, छोट छोट पकड़ के मार दिया। कोढ़ी बा कह के मारता मारता कनी मारता। केहन आदमी भऽ गेलै? तो कथी केहन आदमी है? हमरा मनसा कहलक ओहो देखलकै। आब उ भौजी लगतो का से मजाके कऽ लेलकै तऽ की भेलै? हाँ मजाक होय एना कऽ कऽ, एना कऽ कऽ होय है मजाक। कोढ़ी बा कह के खबरदार बेटा के सम्हारि। अच्छा ठीक हमरा है। तो हाँ नहीं बियाह दान कर मौगी छोड़ के देख जाकर धुमकाबा बैठे। बियाह दान कमरा में बज्जर गिरल। लड़की तकलिए तार के कोई पसंद नहीं करते बियाह तो केना नहीं करते? करते तो कैला दोसर के घरे जाता है, कैला जाता है। अच्छा ठीक है, आज दिन से कहबे अहाँ के घरे नहीं जाइला। हाँ। अहू नहीं आब हमरा घरे। ठीक है नहीं या। हाँ, जा बही के। ए जा बही के। देखा देखा बही है दोसर के। देखा जी क्या दिन बनैया हमरा मसरवा के। मजाक ने कखन पितल हरल है। सब शंका बता भ गेलै हमरे घर में। कैसा है? अरे मेरे छावा बहुत अच्छा है, हमको ना घर में रख दिया और खाना दे देता है और मिलने भी नहीं आता, गांव भी नहीं घुमाता, लेकिन इस बाद में जंगल में आकर के बहुत मिलता है। आज आने देती हूँ और उसके बाद में पूरे सारे अपने दिल के बात में बोल दूंगी। मैं तो प्यार करने लगी, कब आएगा, कब आएगा मेरे बंजारे, कब आएगा मेरे बंजारे। आहा क्या इतना देर लगा दी तूने, दिमाग नहीं है तुमको। आओ इधर आओ। नहीं भी नदी हमें दे, हमें क्यों नहीं भिड़ू मैं, बैठो बैठो। देखो तू जो चला जाता है ना तो हमको रात भर नींद नहीं आता है अपने घर में। तो हम रात भर चल जाए छियै, तोरा नींद केना नहीं होय हौ? इसलिए तुम खाना दे देते हो, कोई बोलने वाला नहीं होता है। हम तो तुमसे प्यार करती हूँ ना। प्यार? हाँ। हमरा से? हम नहीं करै छियै। अरे दिलदार है तू। दिलबर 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 हो दिलबर दिलबर, होश ना खबर है ये कैसा असर है तुमसे मिलने के बाद दिलबर। हे एक बात बताऊं, मैं डांस करने जाती हूँ ना। हाँ। तो कौन सा गीत पर डांस करती हूँ? कौन? सारे लड़कों की कर दो शादी, हाय हाय हाय, सारे लड़कों की कर दो शादी, बस एक को कावारा रखना, बस एक को हमारा रखना। ये वाले। बढ़िया गीत है। बहुत ढेर ढेर सारे गाना है हमारे पास। हाँ। सुनाओ। नहीं, अभी सुने के मूड नहीं। अरे सुन लो। नहीं, ये पैसा पकड़, आयल से निकल जो। पर क्यों? मैं नहीं लूंगी। ए, ए! नहीं, हमको पैसा नहीं चाहिए। ए, रख ले। हमको पैसा नहीं चाहिए, बात मानो मेरी तो झाबा। तोरा चाही कथी? कुछ नहीं, तुम्हारे साथ चाहिए। और लगे छियो, हम तोरा साथ नहीं देब। ऐसा क्यों कर रहे हो यार? ऐसा क्यों कर रहे तुम? क्या मैं अच्छी नहीं लगती? बढ़िया लगे छी, लेकिन हम तोरा साथ नहीं रह चाहे छियो। ए, सुनो, कैसा है ये? इतना मैं प्यार करती हूँ, क्या मुझ में कौन सा चीज कमी है? खैर छोड़ो, कोई बात नहीं, मैं तो जाती हूँ घर पे, इंतजार करूंगी, जरूर मिलूंगी। अरे मेरे ही पास तुम्हें आना है, मेरे ही पास तुम्हें आना है, मेरे ही पास तुम्हें आना है। आई अंसा। हाँ भौजी, उ जे है हगना के बेटा पिपही सब कते लट लट करैत रहे है। तब अहाँ के पते नहीं है ये कते दिन से हम देखे छी उ पिपही के, उ चौरी में घर नहीं है। हाँ, वो नहीं जे है कुमकात नहीं है, तैमे हे बाटी आर लऽ के जाइत रही, ओहिमे कुछ कुछ खाए वाला लऽ के जाइत रही है। गे आई ओहिमे कथी रखने है? हम के जाने के लिए हम नहीं छी देखने, मात्र सामान सब लऽ जाइत। ये यहाँ के कोनो काम नहीं मिली हबा? हैं, ओइला बैठ के जगह पास्टिंग करे छियै, खाली गपास्टिंगे में मन लगे हबा। ये कैला ना बज छियै, हम बैसू ना। ये एकर बात अहाँ नहीं बुझबै, कहियो नहीं एकोटा काम नहीं करलक, आ मर्दावा जकाँ घुमला निकलि गेल। आ कहियो नहीं अहाँ हमर नाम लै छी से हम काम करै छी। हाँ से बात तऽ है, जाइ छी अहाँ भैया के फोन कऽ के सब बात कहि दिअ लागी। ये कैला झगड़ा करै छी अहाँ दुनू कोइ? अहाँके वायरल डायलॉग है ये है, बाजू। हाँ बेसी रबैस गेल छी नै, बियाह करबा देबा ससुरा जे जायब नै तब पता चलत। बढ़नी लऽ के अहाँके दिन राति मारत नै तब फेर कथी के। या जल्दी काम है। आइए जब जब अहाँके भौजी अकेले काम करत अहाँ केला नहि कऽ दै छी? ये कऽ दै छी सब काम, ओकरा बजऽ के बीमारी है, कऽ दै छी तैयो नहि कऽ दै छी तैयो बजिते रही, ताहि दुआरे हम अपन सुनैत रहै छी। लेकिन अहूँ बड़ थुथुर छी। कथी ओहन बातो नहि बजब हमरा लए, बुझलियै? कहाँ गया, कहाँ गया मुझे छोड़ करके? 3-4 दिन हो गया, अभी तक मिलने नहीं आया। मैं क्या खाऊं, कुछ समझ में नहीं आ रहा है हमको। जो भी रखा था सब मैंने खा लिया। किसको आवाज दूं, किसको आवाज दूं? कहाँ जा करके रख दिया है हमको? क्या करूं मैं? कहीं जा करके ढूंढता हूँ, यदि मिल गया तो सारी बात बताऊंगी। मैं यहाँ नहीं रहने वाली। लगता है मुझे मेरे कुछ वो प्यार नहीं करता। मैं तो दिल हजार से प्यार करती हूँ। कोई बात नहीं, मैं चला जाऊंगी। अरे बाप रे, कहाँ कहाँ मैंने ढूंढा, अभी भी नहीं मिल रहा है। क्या करूँ, मैं तो थक गई। कहाँ चला गया? एक बार आज मिलने नहीं आया। भाई साहब, उधर जाती हूँ, कहीं मिल जाए। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा, आजा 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 आजा। मैं क्या करूं? मैं तो ढूंढते ढूंढते पागल हो जाऊंगी, पागल। अरे पागल, क्यों विश्वास किया? मैंने अपने छावा के साथ बहुत प्यार करती हूँ, कहाँ छोड़ करके चले गए? 3 दिन हो गए, अब मैं किसके साथ बजा जाऊँ? किसके अपने दुख सुनाऊं मैं? ये मतलब इहो कांड में हगने के बेटा एकरे घर से ही कांड उठल नहीं आय? ये केहन छल पिपिया?